छौ जीजा हां? कथी भेल है? तू धक्का केला हमरा मारै छा? तेरी के धक्का मारली हो कि गोर हमर फंस गेल है, एते बड़का ढेपा में तो लागि गेल है। नहीं नहीं, तोरा तो बसे स्टैंड से ढेपा में गोर बार बार टकराई हो, टकराई हो ना। चला ने लवली है, चल चलबो करा ने, तू जे बजे जा तो केला ने केला हमरा बड़ बढ़िया लगत रही है। हां, बुद्धि ले से भागल छा आय? रे बे। दू बेर धक्का मार देला हमरा तभी तो गिर पड़ते थाले में। आ, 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 देखो जान बुझ के देखो है, देखो थाल है के लात कते एली देबो दुआरे किनका ए, लागि गेल। थाल ओता ही एता नहीं बुझला कि ना, बेसी स्मार्ट नहीं बना। आई शपथ तोरा हम जान बुझ के धक्का नहीं मारलियो। तू काल शपथ खाया, आई शपथ तोर छी, हम जाने छी चला। लवली, कखन तो ना हमरा जोरे प्यार से बात करे के मन करी छो, कखन तो हमरा जोरे प्यार से बात जे क लेबो त कथी तोहर दाइल गइल जतो। हौ जीजा, हमरा कतौ के दाइल नहीं गलिए, लेकिन तोहर जे मुंह देखै छियो त हमरा जेना लगे हमरा गाड़ी में कतौ के बनमा अनोख चलि एलै, हमरा डरे जे हहरऽ लगैया। आ डर लगै छो? हौ, हाथ हटा के बाजा ना, हर चीज में डर लगिया कर छा, तो इंसान नहीं छा की। अरे सार कितने बढ़िया लगी है एकरा देह में भीरे में। सार एगो ई है आ एगो हमर घर वाली है, घर वाली जे हमरा देह में भीरी है त सार जना बुझाइत रहे कि चुबिया जका काट गरी, आ एकर देह तो पूरे फूल जका मोलायम है, सार चांसे न दे, लेकिन कोन बहाना लग गई है जे एकरा देह में भीरू। हां जीजा। ए लिया, ए लिया। से दतमिन नहि केने छी, खा लेलियै जे मुँह केना ने केना महकै अही के आइ दतमिन कऽ लै छै। ए, खा कोन पता महकै हौ। ये रूपचनमा, ये मोहर छियै, कहलियै कथी खानो नहि छियै? हे खा लेलियै, खा कऽ मुँह धोइ छियै, लेट भऽ गेलै आइ। है पछिला रोटी खैने छियै जे खा का दतमिन घसै छी दाँत में। घसि दू अहाँके दाँत में। है ओ हमरा राखू ने खरनाठी। कहलियै कथी? कथी? जे देखियौ ने हमर मर्दबा गेलै हमरा बहिन के लाबऽ, हैं। आ बड़ लेट भऽ गेलै, कनि जाकऽ चौक पर देखती आयल कि नहि। ए बहिन के लाबऽ मर्दबा गेल तऽ हमरा केला पठबै छियै? चौक पर देखती आयल कि नहि, मर्दबा के फोने नहि लगी ये बुआ। जाउ एतऽ से, मर्दबा के नहि पठा कऽ हमरा पठेती तऽ हम एक बेर लेनही चलि अयती ने, मर्दबा के केला पठा लेलियै? ए तऽ कोनो हमर घर वाला लेनही नहि एतै, कनि लेट भऽ गेलै तऽ कनि कहै छी चौक पर जाकऽ नहि, हमरा देखऽ ला। फुर्सत नहीं है, जाओ। हे कनि जाउ ने बुआ। अरे, फुर्सत नहीं है। नहि जेबै? नहीं। तऽ ठीके है, हमर जब बहिन आयत ने आगा पाछा करब तऽ मुँह फोड़ि देब तखन। ए, केहन तऽ बहिन नहि है सुथर, अखन हम आगा पाछा ओकर करब। चलि अयला। आय हो जीजा, इहे तोहर घर छौ? हाँ, ये हमर घर है। जदैया जदैया पहले जे हमरा तारे तो तोहर माटी के घर हुआ यहन गोइठा वाला तो हम तो अइबो नहीं करतियो। देखो देखो लवली, बात ई है कि पहले रहे कोठा वाला घर, तोरे दीदी न हो जे मुँह काना धो जा भरि मुँह में जे लिपस्टिक रहे छौ लेपने, ओकरे कारण से धीरे धीरे करके बिका गेलै तऽ एहि पर चलि एली। ओना हे एहि में रहे में ठंडा बड़ लगतो। के दैया के छी, केना हम 2 दिन एहि घर में कटबै हो, बाऊ बाऊ कतौ सुतऽ देतै बैठऽ देतै, हमरा तऽ महकै है अखन जसिया। आ, कथी कथी के सोच में पड़ गेला लवली? ओ कुछो के सोच में नहीं, तू तो हमरा बुझो ना एकटा बैलखाना में लाइब के सुना ले एगो बात तोरा चल कह। ले ले। या दीदी। हाँ। गोर लगै छियौ। एन्नी के रह, हम तो यहाँ सबके उमर पेरा तक छी रास्ता कथी लागी उमर पेरा तक रहली आय? आगे दीदी, तू हमरा एगो बात कह त, तू एना में केना के बास करै छियै घर में? अ, छोड़ा ना, केना के के बात करै छी से बात, उ बात छोड़ दो, लेकिन बास करी के आय हो जैकब देखी तैकब करा चल छा। के आब जी जा है त मजा कर सुन हमर, आब हमें कोनो दिक्कत नहीं भेल बात न बुझी है, साफे दिक्कत न। आहू की ना चुप रहो ना। ले लियो। जाओ ना धान दियो घर में त लियो लियो करी पागल। बाते नहीं बुझै है। ला ना धर दो ना। ले। आ जाय छी हम ही धरे। नहीं ना जमानी में आयल त ओतबो न बुझे अब। और घर बराबर थेथर हुले। आब में कोनो दिक्कत नहीं भेलुआ? दूर की कहिया दिक्कत, हमरा त दिक्कते भेल, कहि न कथी के दिक्कत? कथी के? सब चीज बड़ बढ़िया, तोहर घर वाला हाँ। भरि रास्ता हमरा धक्का मारते अबै हो, कखन तो लात लक त कखन तो यही लक। देख बहिन, भले उ तोहर अपन जीजा हो, लेकिन मरद पुरुष के चाल चलन नहीं बढ़िया होय है, खने ऐजा पकड़तो खने ऐजा पकड़तो, ओइ दर तू पहले ही फटकार दिए, बुझले कि ना? ए पहले पहले पूछिन तू ओकरा से की लवली कतू कहलक तब देखतो कथी कहलक। होते हमरा तोरा पर विश्वास है बहिन, चल घर में पंखा तले चल। बैठ। होशियार छन हाँ। यार, हमरा बुझाइत रहे कभी काल कि सार कोनो जहर वाला दवाई खाऊ के मर जाए। हे, अभी तू मरे के केला बात करे छा, भेलो है कथी तोरा से हो? दूर बड़ टेंशन में छी त। ऐ त दुनिया में सबके टेंशन रहे सार छै। हम ना ना दुनिया में तोरा टेंशन हौ, सार खाय छै आ पड़ै छै। ये तऽ हम धकरा छी तऽ अपन खाइ जे पड़ल आ रहै छी। हमरा बड़ टेंशन है। कहबा तब ने बुझबो तोहर टेंशन कथी ह न। हाँ। हमर साली न हवाइल। हाँ। सर बात करे के कोशिश करे छी, भावे ने देहे कनको, साफे ने हमरा देखे चाहे छै। हमरा कहै छी बनमानुक छा तो तोरा मुंह कान देख के हमरा डर लग जाइया, मालूम हो? ओकरा ला हम झूठे फूसे के हंसते रह जाइ छी, लेकिन ए टकवारी जगह ओकर बात सीना में सटा के तबर भोक दैया। ए की कहियो, सेम सेम कहानी हमरा साथे मिल गेल तोहर। की कहियो, हमरो जे छोट सायर है से हमरा बुझाइत रहे जेठ सायर जकाँ। ए कोनो मजाक कैली तऽ गहुमन साम जकाँ फों फों करैत रहै छै। आब कथी ओकरा साथे मजाक करियै? त तेरी के वास्तव में कहै छी तू आ तोहर बात आ हमर बात वास्तव में सेम सेम मिलै छौ, मालूम हो? हाँ। हम अपना साली के जे लेलियै, हाँ। ईमानदारी कहै छियौ, हाँ। बहाना बना के मजाके करे दुआरे जे हमर साली होइए रहत ना, हाँ। तऽ फ्री रहब, हमर परिवार तऽ चौरी चाचर में चल जाए, हाँ, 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 तऽ घर में रहती तऽ ओकरा जोरे मजाक करब। हाँ, टाइम पास होत। मजाक कह तो नहीं बुझे छी। हम बुझली, लेकिन मजाक तोरा कर कहाँ दै हो? साफे भेलवे रे दै। की कहियो, आइ काल्हि के लड़की सब दूसरे के फिराक में रहतो आ जीजा कतबो हैंडसम रहे। सही सही। पगली। अरे जरा सुन ना, कतऽ जाइ छी बुआ रे? जाइ छी घूमऽ। कतऽ जाइ छी घूमे? हो, ई गर्मी गुमारी में कतऽ जेबै, जाइ छी गाछी में। ए, गाछी में जाइ छै। तू सब एजे बैठ के कथी करै छा? ओहने गप सरक्का करै छलियै। मत खा। गप ए सरक्का? सार ढले लो, टेंशन में छी आ ओहिने। टेंशन में छा तू? कथी भेल तू तू जो ना ना, तू जो जो, तू जो, तू जो ना। जाइ छी ना, ओ ना धकल के एक सारे अभी हम छोड़, ओना नहीं, ओना नहीं हुरी पेट। अरे सार ढले ले। त तोहर टेंशन त दोसरे के तू हुरी पेट। नहीं नहीं, हम टेंशन में छी, सार ल कहबो कैलिए ओई बात के ओकरा पे कोनो असरे न पलकै। हो, त तू टेंशन में छा त ई पड़ोसिया लोग कथी का ना? रे सुन न भाई, हमर समस्या तोरे से सॉल्व हो, तू कह सकै छे छे मर्दाबा। ए त कथी तोरा मौगी हम बुझाइ छियै? हमर साली है ना, हाँ। से सार हम ओकरा हंसी मजाक करे दुआरे लेली हम अपना भैया। हाँ। 200-400 रुपया खर्चो भऽ गेल ओकरा पर। अच्छा। भावे न दे यार हमरा। ओ से समस्या ह, सारे मुंह पर केना उ सुंदर साली तोरा भाव देता? की रे, हमर बुझाय हमर बात तोरे पर भारी पड़ि नहीं गेल। नहीं, भाव देते की केना देते भाव, तू चाहै छ? रे हम चाहै छियै कि कहली ना 200-400 रुपया खर्च भऽ गेल हमरा। सार के की कर? कथी कहै छी हे, तोहर देह महकै छौ तो तोहर मुंह लगै छौ बनमानुक जकाँ कहत रे। तू टेंशन नहीं ला, आप तोहर कहत देह गमकै ह। केना कह रे? हम तोरा कहै छियै ने, आइडिया दै छियै ने। कह त। हम एके तोरा फार्मूला एहन देबऽ कि तोहर साली तोरा में चिपक जेता। उल्टा न भऽ जाय? अरे उल्टा नहीं होता, आइ तक लिए रूपचंद के फार्मूला फेल नहीं भेलै। त कह न, कह न। का बात कान सप मर जाता लाठी ने। लेकिन ऐसा करे पड़तै। अब नहीं करबा त नहीं। नहीं नहीं, करबी की है? हाँ। तू तो कहले हन फार्मूला, हाँ। हमर मन होय कि साचो के भऽ जाय। अब तोहर भऽ जेतै त हमरा जे होता से द दिया। पार्टी भेलौ। भेलै ने? कही जे तोहर फार्मूला हमरा एको दिन उ सेट भऽ गेलै ने, उ तोहर वाला तार भेल लो पार्टी। ला ला ला, हम अखनी जाइ छी। मुर्गो खेबी? टुकला धलिन आय। मुर्गो खेबी? मुर्गा त हम खेबे नहीं करबो, खसी खेबो मात्र। खसी कहिया से फेर तू शुरू कर देली रे? कहिया से? जहिया से खुलटनमा के काम करल तहिया से खसी मांस डिमांड करल। ए भेल लाइट देलियो, जा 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 जो भाई सार, तोहर फार्मूला जाइ छी आइए से फिट करे, कहीं जे सेट भ गेलै ना त सार मजा आते। ओहि गाँवमे हमरा दीदीके जेना एको गो देवरे नहि है, कोइ नहि है अभी है से कोइ कहतौ हमरा गाँवो घुमा दितै, खेतो उत घुमा दैतियै। एहि घरमे तऽ तते औल लगी से तऽ लगबे करी, ककरो नहि देखै छियै रोडो पर, कोइ धियो पुता नहि चलै से दोकानो पर का फ्रूटी उरूटी आनि देतै, केकरा हम हल्ला। लवनी आई जा छी तू गे, हम घर में तक छी, पंखा चलते हो। गे तोरा घर में तू एसियो चला देलही ना तो ठंडा न हो लागे। गे बहिन, एलिबेस्टर है ना जे दिन का रौदा के धार से गरम हो जाए है आ रात का पूरा एसी के शीतल हवा लगैत रहे है, जाड़ हो जाइत रहे गर्मियों में। भेल ले बेसी अपन घर के बड़ाई क देलही। सुन न हे, ताले तू घरे बैठ आ हम कनी जाइ छी भैंस लागी घास भूसा कटने आबा। गे दीदी, तू पागल तागल भ गेल छे? हम घर में अकेले कथी करब गे? देखी बहिन, चाव चाव लाइब के धऽ देन छु घर में, तू बैठ के खइहे आ टीवी देखिए। भेल रह दही, चाव चाव खा के हम पूरा दिन गुजर जेतौ। तू अभी जेबे त हमरा पता है तू साँझ में अइबे। त बैठ ना, ताले जीजो सब रहतौ ना। जीजा जीजा हर हमेशा तू त जीजा जीजा करै छौ, उ त फुटली आँख नि सोहाय हमरा। रह न दे बहिन, अबै छी हम चट्टे। भैंसी भूखले रह जेतै आइ भरि दिन। गाय, हम घर में नहीं रहबो त नहीं रहबो, हमहूँ जेबो चौरी, चल। गे बहिन, तू बात नहीं बुझै छै। चौरी तोरा एहि दुआरे नहीं लऽ जाइ छौ, हमरा सबके चौरी जे है ना जे खोटा है, आ ओनो तू जर जवान छै, नहीं जेतौ। घर में बैठ, हम अबै छी चट्टे ले। ले, गाय चले गेलै कि नहीं, अपना जिद पर गेलै। अब हम घर में कथी करिए? झेलबा जाइए घर में, मोबाइल में नेटवर्क कोने काम करी।